भिनसरे चौक पर आ साँझ में आके जे है नचिया के मर गेलै रे बा। अब अंगना घर सब उदास कर के चलि गेलो रे बाबा। हमरा बुझाइए भूखले मर गेलै, भूखले खाना नहीं खेने होता। खेलकै नहि तऽ दिने मे तऽ एक थरिया भात और आलू कदीमा के तरकारी खा के गेल छलै। खेने छलै बाबू, ओ बाबू। ओ बेटा, तोर बाप तोर भऽ गेल हो। ढोलबा। हम पुतहु तोर बिना ससुर के आदमी भऽ गेलै हो। के हमरा अरे कनिया एकाएक के कन्ना रहतै? ओ बाबू। हेलो। एकाएक कन्ना तोहर बाबुओ चलि गेलखिन एहि दुनिया से बाबू। हो दादा, हो दादा, हो चुनालाल दादा हो। नहि कान, नहि कान, नहि कान। केना ने कनबै काका हो। ओ दुनिया में बाप खोजबै तऽ बाप नहीं मिलतै, मायो खोजबै तऽ माय नहीं मिलतै। अब के करा धक रहबै हो चुना लाल दादा? आहा। नहीं कानना, नहीं कानना। अरे धैर्य बांध के रख, धैर्य बांध के। क्या ठीक बाबू, हमर नीक रहै बुझाला। भिनसरे निकले चौक पर गेलै आँय? कहै छै सही आ बात। साँझ में देखक केना ने केना दाँत चियर के मरि गेलै। काका। हम तऽ एकाएक चलैते हम अकेले गुम भऽ गेल हमरा तऽ। घर फिरने रही। रे, की सुनलियै रे? ए ढोलबा। ओ काका, ओ काका, ओ के हमर बाप बनतै हो? अरे घबराइ छै कथी लए, घबराइ छै कथी लए? अब रे सबूर एक ने कर, एक दिन सबूर बाप, सबके सबूर। बाप मरे का। ओ बाबू, बिना घरवा सुना लगैया। सुनल? आ घरवा दुहारवा भम पड़ै है कन हो। समाज सब मिलके सब अथी कऽ रो दियौ। बौआ, रो रो, काला खिचला से आब नहि हेतौ। ये बाबू, हमर रहै छै तऽ मरैया में गरैया मछली खुआबै छल। आया मतलब घोंघ हो पत्ती सना लागल रहतै हो। रे, एनाहिते चुना केना लाल दादा, आहा। रे ढोलबा, अरे सबूर बांध न रे। सुनू। सबूर आब बांध। नहि, आब नहि कान, नहि कान। ये करे जे हमरा बनल नहि जाइ है ये। अरे काला खिचला से नहि हेतौ आब कुछो। अब जे आगे कर्म क्रिया ओकर व्यवस्था कर। चलि गेल। तोर बाप नहीं हेतौ ओ आब। दोबारा आबि सकै? एकर केतनो तू छाती बाबू पीटबी, केतनो केतना दिन के भोग माथा छलै। फोड़बी, आबि सकौ दोबारा? देख बौआ। हमरा गाछी बिरछी नहीं है दादा, तो ई सब कोनो उपाय लगाबहक। बौआ ढोरबा, उपाय लगा दै छै मगरुआ। हाँ बा। ओ फोचन के जे भैया के जे गाछी छै ने, वहाँ जाके बात कऽ ले आ हुनका से एगो गाछ कटवा ले। कलकतिया के पेड़, कलकतिया के पेड़। कलकतिया के पेड़। किया के बाबू, हमरा बाबू कलकतिया के गाछ जे है बड़ नीक, बुझलियै? आ कलकतिया आम बड़ खाइ छलखुन। आइ हो, एगो ठाइ में तऽ हेतै नहि। कुछ गोर हो तो हो के व्यवस्था करबाक ना। हाँ, ओ करबा। तऽ कांच ठाइ रहै कन। अरे काज छाड़ तऽ चिन्नी मंगवा लै छियै। काका। 5 किलो। काका, ओ गोरहा नहि छै। जरलाही काकी के दुनिया के गोगो गोढ़ा है का। एना कर। ओकरे से पूछ के देखक। गांव में सबके घरे घरे एक गो गोरहा। हाँ, किया नहीं देते? ढोलका उठवा दे। हाँ, ढोलका कते होय, कते गोरहा भाई होय, एहन है। चिपरी होय, सब चीज जे चीज, हाँ मंगलवा। कथी में मुँह देखै छै? एगो गाँव में टहल जो ने। टहल जो। गाँव के लोग सबके पकड़ लिया। हमरो अंगना से एगो ढोलका लऽ लिया बड़का वाला। हाँ। बुझलिही? आ हमरा अंगना से गोरहा लऽ लिया चाहे गोइठा लऽ लिया। काका। टेंगारी उंगारी नहीं है गाछ? जहाँ पर बाबू के हम घर सब जाइ छियै। बुझल है, कम से कम जे 5-7 फीट गहरा होय के चाही। से तऽ सही। बुझल कि नहि बुझल? कन्या। हाँ। हँ काका, कहथिन ने। कहलहुँ कि अहाँ चीनी तीनी के व्यवस्था कऽ के राखू। कुश अनने छी रहो कुश? किछो नहीं नहि। कुछो आने छी। कौड़ियो ने अनने हेबी तू सब। जो तू कुश लऽ के आ, आ कौड़ी लऽ के आ, जल्दी जो। चलिए। गाछो कटवाइए ना, गाछो। हाँ, कटवाइए। गाछ। चला, चला ना, चला। हम अबै छी कौड़ी कुश लेने। टेंगारी सब ले ले, टेंगारी सब। ऐसे रहब अहाँ। टेंगारी नहीं चलो है। हमरा अंगना से कन्या जा है, ले ले। चल चल, हमरा अंगना से लऽ लिया। एतऽ नहि हेतौ, चल। रामलोचन भैया नंग जाओ आ ओ ओकरा नंग जाके हाँ कुस आ उ कौड़ियो ओकरे नंग हेतै हाँ। ल लेब आ चीनी बिसरबै ने 5 किलो लइए लेब। ठीक छै, ठीक किया छै। तऽ हरियर जरना रहतै, ओहि पर नहि जरतै। पूरा गाँव कहे पड़तै गाँव। हाँ, तऽ कभी ना मजिल ले। जा जा रे। मजिल ले। तू मजिल सबके कहि दियौ के गाँवे में आ जा। ढोल बाँस- उठवाइए दिए। आ बाँस बाँस कटवाबे के छै। चला ना हो, अपना सब चलबै ना हो। हाँ। सबके सब बाबू भैया के सब ना, ना, गाना कहि ना, देब तो- कटियारी के देखा। नौता। आ चल, हम अपना अंगना से लऽ लै छी, चल। एगो अपनो अंगना से लऽ लेबै, एगो ओतौ से लऽ लै हम छियै। जाइ छी। एगो हम अपना अंगना से लऽ हम लेबै। कौड़ी लऽ कऽ आबै छी। देविया से बाबू खातिर फसवा कटबै हरिहर हरियर आ डोलिया बनेबै हो। नहीं कान न रे ढोरा, चल। चल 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 चल। ई हमरा माला आर पहिरा देलक। कहियो तऽ देखिए तऽ बीच अङ्गनामे धऽ देलक। हमरा लगल है बड़ी जोरसँ झाड़ा। की करू रे छौड़ा सब, डब्बो नहि देखै छियै रे। अरे बाप, ई तऽ अरे कोहा आइ गार सब दऽ देलक रे बाप। सरवा, हम एखन जिन्दे छी, पहिले झाड़ा फिर आबै छी। अरे बाप, लोटा लै छी, हम जाइ छी झाड़ा फिर। झाड़ा बड़ी जोर से लागल है। कह तऽ बीच अंगने में हमरा धऽ देलक। केहन समय जे मरलै जे आब पाबनो तिहार हमरा सबके नहीं होत हैं। एने दिन मरे के चले हिनका बौआ। ठीक से पकड़ी। हा। हेलो रे। अरे भल्ला रे, हाय, तोरा आब के की हेतौ? एगो ठारि नहि कटौ तोरा आब के। हम देखी तऽ कते गिरा देलियौ। ई वाला काटि दे हो। हाँ, काट दे ना, काट दे ना, वो वाला काट दे ना। काट हुआ है मोटका वाला, ढाई से गिरा काट के। हाँ हाँ, गिरबै छिया। मंगरुआ। हाँ बाबा। जल्दी जल्दी पांक तू। कटला हो। वो काट ला। अरे तू काट ले रे मंगरुआ। अच्छा, धीरे हम धीरे तऽ कर। घर बना रहल छियै, पकड़ै छियै एगो ठारि तकर हाँ बाद। जल्दी कर। हाँ, धारो नहीं है इमे। केहन तू लऽ एला हो, कहाँ से हो? की भेल? रे रे मंगलुआ, रुक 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 रे। इधर कहाँ तू भागल जाइ छी का? हमरा बाबू के सब जाय काम क्रिया ला सामान व्यवस्था भेलै, जरना कटल ही। रे छोड़बा रे रे, एते उम्र बीत गेल, एहन घटना पहली बार देखलौ रे। घटना पहली बार? हाँ रे। बात नहीं बुझल है काका। बाप रे बाप। हे, जतऽ हम सब जरना काटे छले रे, ततऽ पर तोहर बाबू के आत्मा देखलियो, झाड़ा फिरे छलौ रे। ई की तू बात कहै छ? बाबू के आत्मा के तू देखल? हाँ। हाँ रे, पूछी हाँ, रे। बुआ। सही मंगलवा से पूछी, अगर हम झूठ बात बात तो ओहो जे बाबू के आत्मा झाड़ा फिरतै, ई तू केन बात कहै छौ? उ त बताही। जिंदा रहै रो तब जाके झाड़ा बताही। फिरै है आत्मा। बताही एकरा। अरे बौआ, सही बात कहि रहल को, सब सही बात कहि रहल को। हम गाछ पर छलियो, है ई दुनू नीचा में छलो। तोहर बाबू के साक्षात आत्मा झाड़ा फिर रहल छलो लोटा में। बाबू के लाश अंगना में पड़ल त गाछी में उ कहाँ घूमते? बता छ तू। इएह अहाँ तऽ समझ नहीं आबे। इएह तऽ समझ में नहीं आबि रहल है। ई तऽ पहली बार देखै छियो से आत्मा। हमरा सबके गाछ के तऽ काटे छलू तऽ जेकरा अभी तक हम तो जरेबो नहीं कलिए हन, तेकर आत्मा केना है वहां पर रे? आ ये बात तू सब की बजै छ से नहीं जान। बौआ, तोरा नहीं विश्वास हो तो चल देखा दै छियो। चल। चल देखा दै छियो, चल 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 चल। बुझियौ त बाबू के आत्मा खिचिया है अखने से। आबू, आइ आइ आइ। देखा नहीं ढोलबा, देखा नहीं, तोरा कहै छलियो तऽ तू हमर बात के गौरे नहि करै छली। आ देखी तोरा बाप के आत्मा देखी केना झाड़ा फिर रहल पर। हम दादा दादा हमरा तऽ बुझाया गांव घर के कोनो जनाना बैठल है का। ए पता छै कोनो जनाना नहीं, तोरे बाबू के आत्मा हो। अखन तो बात बूझ ढोरबा, अखन तो बात बूझ। बाप जिंदगी में आय तरीक नहीं देखने चलू से मुर्दा जरल जरे से पहले एतऽ आत्मा ओकर भटकै है। हमरा बाबू के लाश तो हमरा अंगना में पड़ल है का, कोनो दोसर चीज है का? गौर से देख, गौर से देख ढोरबा, गौर से देख। गौर से तो देख रही हन, खाली पिछुआरा देखा रहा हन, अगुआरा कहाँ देखा है? देखिए तो, देखिए तो। देख लेली रे ढोरबा, सही में काला तोरे दादा। बाबू चलो कि ना? सही में काला दादा जिद्द में तबाह करे छल, आ मरला के बाद अखनो तबाह कर रहल हन। आइ भाई बाप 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 अरे बा रे बहिनी, छोड़ा सब हमरा देख के कतऽ भागि गेलै रे। आय अरे बाप रे, देख रुक रे छोड़ा। बाप हमर जिंदो में हरानी करे छल, आ मरला के बाद अखनो हरानी कर रहल हन। बाप रे बाप। अरे केहन बाप होतो रे? बाप के अलुआ सबके बाप के देख लिए, लेकिन तोरा सन के बाप के कतौ नहीं देखलू। बाबा बाबा हाँ बाबू या केहन तोर बाबू छला? जान मुसीबत डरा के डरा के प्राण छोड़ा देलक। मुसीबत के रे बउआ घरवा रे, हमरा देख के भगला किया रे? अरे तोरा बाप छियो रे। कते मेहनत से ई दूगो कुश देलकै, मांगत मांगत तखन से थाकि गेलियै। की भेलै? बाप रे बाप। आ सब एतऽ छी तऽ बाबू बाबू ये बाबू तो पीछा पड़ल है, बाबू पीछा ओकर आत्मा अखने तो छिछिया रहले हन। भागल भागले रे भागले। अरे भौजी भागू ना। चली जा, जान बचा, जान बचा। पहले जान बचा गे मोगिया, पहले जान बचा। माय गे माय, बात क्यों नहीं बुझै छै रे बेटा? रे तोर बाप छियो रे। रे सुन ने रे, रे ढोरबा, रे ढोरबा सुन ने रे। अरे बाप, बाप रे, मरला के बाद जे है बाप आ भात केकरो कोई नहीं होय है। बाबू आइयो माय। बाबू की बिगाड़ी हम दुनू पड़ा दू मरला के बाद हम जान दुनू पड़ा। आइयो माय। बाबू बा रे ढोरबा बेटा, रे ढोरबा बेटा रे। अरे तोर बाप क्या क्या हो तोर बाप रे? पाछा तो छोड़बे नहीं पड़े ऊपर। ढोरबा बेटा रे सुन रे, तोरा बाप छियो रे। रे सुन रे, रे ढोरबा बेटा रे, रे सुन रे। रे बउआ रे, रे ढोरबा बउआ बेटा अछि की के अछि? बाप रे बाप रे। गेल ना गेल। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कबीर तीनों लोक उजागर, राम दूत अतुल बलरामा, अंजनी पुत्र पवन सुखनामा। और बहुत बड़का संकट से टहलू होना। हाँ दादा, बाल बाल बच गेलिया। बाल बाल बच रहा नहीं बउआ। तो यहाँ तुम्हारी जाने लगा ठहरती का। बउआ ढोरबा। हाँ काका। लोग सब कहै छै कि जब तक मुर्दा के नहीं जलाबै छै तब तक ओकर आत्मा घर में आ गांव में भटकत रहै छै। सही कहै छहक। चल हाँ हमर बाबू के कनिया। लाश अंगने में पड़ल है। हाँ। चला जल्दी ओकरा जरा दै छियै। चल, नहीं चल। तऽ अहिना ओकरा आत्मा भटकैत जल्दी से रहतै। ओकर क्रिया कर्म के व्यवस्था कर, नहीं तऽ एनाहिते परेशान करतौ। बड परेशान करते नहीं। रे, ई कौड़ी माय गे कौड़ी माय। हाथे रहि गेल। बाल बाल बचि गेलै। बाप रे बाप, ई की भऽ रहलै हन रे बाप? एकटा आत्मा हमरा गाछी में खेहारलक हन आ दूसरा आत्मा एतऽ बैठ कऽ खा रहल हन रोटी तरकारी। की की भऽ रहल है तोरा घर में ढोरबा? रे ढोरबा बौआ रे, वएह तऽ हम सोचि रहल छी आखिर की भऽ रहल हन। ई आत्मा नहीं हो, ठठरी हो ठठरी। देखै छा हाय हाय केना खाय हो। सुनू ना यौ। एक मिनट काका, ओरिया के ओरिया के पूछल जाए। हाँ पूछल जाए, पूछे पड़ते। आखिर हिम्मत तोरा बांध साथे के की कर रहल बा? हिम्मत बांध के पूछ या फिर की दिक्कत है हमरा सबसे, एते हरानी केलक हन। हो जाए बाबू। बाबू तू तऽ मरि गेल छहक तऽ उठि के खाना केना खा रहल हन? अरे मरतो तोहर बाप, एखन हम जिंदा छी। तऽ उएह बात ने हम कहि रहल छियै हैं जे तू तऽ मरि गेल छल तऽ जिंदा केना भऽ गेल हन? रे सरबा, तोरा एक तऽ हल्ला करैत पाछू से दौड़ैत दौड़ैत हम थाकि गेलहुँ। हमरा लागल है भरि पेट भूख। एखने देखै छी हरिया में से एगो रोटी आ भुजिया मिलल है। ले, जा बाबू। चाय बाबू। एहि के मतलब तू जिंदा छहक? अरे बाप के फोचाई बाबू कल कहीं बाबू अब जिंदा छ। उएह कहि रहल छियै। बाबू हाँ तऽ ई मरल नहि छलखिन? कथी लए? चौक पर गुड़की वाला जे मुफर्रा दारू होइ छै ने, हाँ। से बेसी पिया गेलै, हम भऽ गेलियै बेहोश। आ तू सरवा सब देखता ई माला ई लाला ई की ते सब धो देले है। हम भूख के हमरा लागि गेलै दिशा, दिशा फिरै छलै तखन से तोरा सबके खिया रहल छियौ। गाछी में तू ही छल? हाँ हाँ। बाप रे बाप, स्वाइत कहै छलियै आत्मा बौआ रहलै हन। फुचाय बाबू, हाँ एहने छिच्छा बिछा राखै छी अहाँ? हाँ, दारू पी के अहाँ एते बेहोश छलियै, बेटा पुतोह चिंता में छल अहाँके, पूरा गांव हंगामा भेल कन से फुचाय बाबू मरि गेलै, फुचाय बाबू मरि गेलै। हाँ अरे की अरे नहीं तो करल जाए यौ अहाँ। कते हम छिचियली हन, छाती पिटली हन। आय आ से देखक ई तारी आ दारू पी के क्या नाटक केलकै छा? हैं आइ दिन से नहीं पीबो बौआ। धुर जाओ। अहाँके वजह से हमरा हार्ट अटैक आ जायत अखनी। बाप रे बाप, पूरा गाछी यहाँ दौड़ा दौड़ा के भरेलू अहाँ। हाँ? बाप रे बाप, तऽ हमरा दौड़ नहि भाग मंगलू, हमरा गोद में उठा के भागै छै। जे हम केलियो से आइ दिन से नहीं करबो बौआ। हट। आइ के बाद अहाँ दारू तारू पीनाइ छोड़ू अहाँ। आ छोड़ि देबो। बाप रे हमरा बाप। से जे गलती भेल से तू सब माफ करिया बेटा। हाँ बाबू। ढोराइ। हाँ बाबू। जे गलती हम केलियो से गलती हम कहियो नहीं करबो। बुझिया पहिले खा ला तू बौआ, अब हमरा सबके जाय दे। हाँ नहीं जा, जा तू सब। ठीक है, जा। जा जाइ छी। देखलिए सब्सक्राइबर बाबू, आय हमर बाबू के लीला देखलिए यहाँ सब। ततेक नहीं लोक नशा में धूत भ जाय है, ततेक नहीं जे ओहि नशा में डूबि जाय है कि आदमी के ठाहो पता नहीं लगे जे हम कतऽ छी। आय आइ पी कऽ तते निसो दंड भल रहे कि हमरा बुझेलै कि बाबू मरि गेलै दाँत चियारि कऽ, आ से या भोगिया बुझौ जिंदे है।